जाय। ए, कते बढ़िया जगह है, देखो तो कते नीक लगे। ए, केना गर्दा उड़बै छै? हिनका तऽ ओहने नीक लागैत रहै है। नीमन लगी है बाबा। देखो तो कते बढ़िया गाछी वृक्ष सब है, कते बढ़िया खुला ठाव ई सब है। गाछ कथी के रोपने हो? ये जे अभी तक ले इहो नहीं, भंटा के गाछ है। कहिया हम तोरी में लिख आ कई दिन से चलै छियै, कतू नहि बैठे है। चल ना, बैठे छी। चल ना गाड़ी ठंडा में बैसे, चल ना ठंडा में बैसे। आ चलै छी के ना? गाड़ी बढ़िया से लगेलकै कि नहीं लगेलकै? हाँ सर, अपने चिंता नहीं कल जाओ, हम एकदम व्यवस्था से छी लगा देना। चलू। लक लक उक देली ने? सब लक उक के बराबर छी कर देना। कतऽ बैठबो हौ? अरे घूमो फिरे आयल छै तऽ घूम फिर न, देख न कते नीक ठाव है। अपना सबके बाजार में, बाजार में एहन ठाव भेटतौ? देखी तऽ कते नीक हवा सब लगी है सब में। हाँ, से तऽ लगे है। जे गाछी वृक्षी सब हवा लागै छै, चल ना। ओ बाबा, झाड़ा लागि गेल। है गधा कहीं के तऽ झाड़ा लागि गेल। झाड़ा लागि गेलो तोरा घर से फिर के नहीं भेलो आवाज? या है पानी जाइ छी हम। देखिए गांव घर जे रही ने, चौरी चाचर जे रही, तऽ एकदम शुद्ध वातावरण रही, बुझली? झाड़ा फिरला। सुन न, आ उ देखै छी हे ओतऽ देखाइ हौ। हाँ हो। कनिके दूर है, चल न, ओहि सबमे कहूँ टॉयलेट होतै बनेने। उ देखै छी उ मरबा है, मरबा। ए, मरबा कथी के कही मरबा? रे एहिजन न राम सीता के बियाह भेल छलै एही मरबा पर। ओही मरबा पर। उ जे जनकपुर में जे कहै उ मरबा है, हाँ। से तऽ बनौआ मरबा है। ए, आ असली मरबा इहे है। इहे सब है। बियाह भेल रही काका? हाँ। हमेशा। हाँ। ये हाँ। गोरो के छाप है। सब कुछ है। हाँ, बेदी तेदी सब है। आ अथियो कहाँ दूर चलो। बनी है, बेदी तेज सेहो है आ धर्मशाला सेहो बनी है। चलू। चलो। ओ सर, चलू ना जल्दी, हमरा आरे दोसरो भाड़ा में जाए के होबे ना, हमरा तेलो नहीं ऊपर होए। रुकन हो, कते धर फराइ भऽ तऽ गेलै, चलि तऽ अयली। चलू जल्दी। या तऽ जल्दी या चलो लगे में ना, तऽ हमरा झटका दोसर भाड़ा के। पे जाए के होबे, चलू। चल चल, चलि अयली। आब बेंचुआ देखाइ है। हौ, गोर दुखा गेल, आब हम नहीं चलबो। गोर दुखा गेलौ? ओ काका, ठीक है, हमरो दुखा गेल, चलो ना। एगो एगो काम कर न। हाँ। ई देखै छी पुआर बिछायल है ओइया, चल कनी काल ओइया बैठै छी आ तकर बाद चल ओहि जे चलो, पानि चलो सब ना। पी ले। कनी, हाँ, कनी पानी उनी पी लेब। चल। चलू जल्दी करू। बाप रे, कते सुंदर हवा लागै छै। आई भौजी, एते बढ़िया हवा तऽ कूलर एसी में थोड़ी लगै छलै। देखियौ तऽ कते देह में ठंडा लगै रे है। गांव घर कैला कहलकै, गाम घर में कथी होइ छै, देखी कते नीक गाछ सब आइ है। हो, ई कथी है? ई कथी एते बड़का बड़का ई- कथी के गाछ ई- है? एकरा बांस कही कि बांस? आ बाबा, वो पहाड़ जी का है पियर कलर के। ई कथी वो? ई पुआर है, पुआर। आ देखा दै छियौ। हे ई काका, जे चाउर होइ ने, चाउर, चाउर से पहिले धान रहै है, तऽ धान के गाछ जे होइ है ने, केहन किस्म के धान? धान में से चाउर निकले है आ ई पुआर भेलै, वही वही में से धान होइ है। अपना सब जे खाइ छी, जे नकली चाउर खाइ छै किनौआ, आ ई अपन देहाती होइ छै, बुझलियै? ओ काका, हम जे जुआन है बनाए तऽ गाँवे घर में घर बनेब, बाहर हम नहीं रहब शहर में। गांव घर के वातावरण दोसरे है। देखी शहर बाजार में अपना सबके घर में पंखा के हवा, एसी के हवा, ई तो बनौआ हवा है। बैठबो करबा की गप ले ले। करबा? अही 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 आब पर बैठ। बैठा ना, कते बढ़िया तऽ है। देखी ई ई ई सब जे है ने स्वच्छ है की। देखी कते नीक, कते आइ हो, नीक। स्पंजो से बेसी हाँ तऽ नहीं, गांव घर के आदमी सब निरोग कैला रहे गांव के गुज घर गुज करी है। हाँ, बैठ ना, बैठ आराम ना। से बैठ। देखियौ, कहियो काल शहर बाजार में बच्चा सब जे रही ने तऽ पढ़ी लिखी, गाँव में अनहेर भऽ जाइत रहै छै। हाँ, भौजी। गाड़ी बात, गंदा गंदा बात सब अथी सीख लैत रही। ओहि दुआरे पढ़ल लिखल के लागी शहरे बाजार नीक होइ छै ने बाबूजी? हाँ, लेकिन कहियो काल टाइम पास हाँ। करऽ लागी छुट्टी छुट्टी में जे गाम पर आनाइ जरूरी रही। देखी अपना सबके जे आम जे बिकाइ हो, आम नहीं बिकाइ हो? हाँ, मैंगो। हाँ, तऽ ओ रही दवाई धऽ कऽ पकेने, केमिकल सब दवाई जे धऽ कऽ पकबै है। आ गाँव घर में देखियौ ई आमे के गाछ सब है। आमे के गाछ? हाँ, डायरेक्ट पूरे स्वच्छ आम जैसे गाँव घर के लोग खाइ है। हो काका, तोरा गाछी में कने पाँच छः टा मर्दाबा बैसल है। हमरा गाछी में? हाँ। अपने गांव के छलुआ? हाँ। अपने गांव के मर्दाबा है? आय? अपना गांव के मर्दाबा सब बैसल है? नहीं, से बाहर के आए। रे बा, हमरा गाछी में तू देखली अपना आँख से? हाँ, अभिये देखलिए। झूठ तो ना बजै छै? अभिये हम देखलिए, ओहि खेत में से अबै छल तऽ देखलिए। मर्दाबा सब छलिए? हाँ। मौगी सब छलिए? हाँ, एगो मौगी छल। एगो मौगी आ चारि पाँच गो मर्दाबा? रे सार, जो तू जो। एगो बात बुझ बुआ, गाँव घर में जब छी ने तो जा, वापस शहर में जाए के मने नहीं करत रहे। कितने नहीं रहे यहाँ पुआरा पता। देखा ना ये कते कुदकी है। केना करै छै रे? रे छोरा रे। आय अर्जुन, बदमाशी करै छी तू रे? नहीं, बदमाशी नहीं करै छी। भौजी, अहाँ को देख जाओ ना, जाओ ना। हे, हम कोनो बच्चा सोफा सेट जी का। कहिया एहन देखी देखब हा। कूद जाओ जाके कहैत रहै छी बाबूजी के यहाँ रे बाबा हो केनका घोड़ा बन्हा ना कनी घुमा के घुमा दे घुमा दे बैठ ना बैठ ना भैया बैठ ना निमन से बैठ ना ई देखो ना कते देखी तऽ निमन केना उड़ी उड़बै है। है। ले तऽ कनी एंजॉय कर दह न एकरा कथी कहलो बाबा एकरा पोरिया पोरा पोरा बोरा पोरा नाम है एकर पोरा कहै है बोरा हाँ चने के दुकान कर छी कते निमन उड़ी है देख साइड में उड़ा ना साइड में छीट ना जते मन अपना शहर में नहीं हाँ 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 हाय हाय ए हाय जिम्मेदारी हो तोरा सबके कते करो कोन का कोन का कोन का करो कते करो हे उठा ए जेना केना बैठ ट्रेन देखा आदमी हमरा भर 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 के ना हाय कथी भेल हे चल, कते घर है कोन गाँव घर है यहाँ सबके जनकपुर। हमरा है जनकपुर नरकपुर के आदमी भाग के ए, ए, है कि हम ए ए मन ओना केना करै हैं? छ देखबा तू देखबा तू ए ओना केना लाज बिजना लगे छ कथी कर देले तोरा तू हमरा कोन गाँव घर हो तोरा सबके हाय कते जनकपुर। बदतमीज आदमी छी हैं? देखबे बदतमीज खो जबा निकल चल लिया सुन त बाबू तू के छ एना केना बजै छ के छे के डरावर छै हे, हे, देखबा तू हे, रे रे देखबा तू ए तोरा पर के बैठे के घर पर चार गो पांच गो छोरा आ एगो मौगी हमरा खती है तक के पाप खत्म ये के हमरा देखबा तू जेने खराब छ तेहने से देखे छ ए, देखबा तू जिम्मेदारी हो जिम्मेदारी तोरा पर हो। हाय तई कर है तो वो तेरा के मुँह हम मार कनी तू घुमाई देखबी तो आगे मुते दिए सारा भी हम रगैले देब हम नहीं नहीं तू बचिए बा बिना सेती के हैं? तो एक में घर हो तो है हैं? एक में घर हो ठीक है के है ए, ड्राइवर है ड्राइवर। ड्राइवर है कथी घूमे ले हम सब विवाह मंडप देखाइल छी कथी शहर बाजार से विवाह मंडप खाइ गेले सब गोरा कहे बैठल जे कनी त विवाह मंडप देखे आयल छ त मंदिर में जेबे कि पोरा तर में कथी करी छ खाइ गेल छी कनी बैठल सुता बैसे छ त स्पंज पर बैसबा उ रुइया वाला कुर्सी कम पड़ गेल हो जे पोरा पर बैसे बैसे ए त कोनो घाट गेलै है घट गेली पोरा के गर्मी बड़ होइ छै से चुतरा पे एते बड़का बड़का घाव होतो गाँव में रहल ना था तू सब केना नहीं रहल छी एहन बात नहीं बाजा कैला बचबी त कथी करबी तो तोरा पोरा के खा लेली हो खा ले लिया ए, ठीक है खा लेली पोरा के हैं हैं देखबी साले के दांत में चश्मा पड़ देबो हैं देखबी क्या हैं देखबा तू अरे अरे छोड़ा रे ये बात रे देखबा तू हैं पकड़ गए पूरा बात कर ई तोरा पोरा में हम चुतरो पछलियो हा दे- दे- दे। कथी करबा तू सार मुंह हम पोछ देबो हम चिल्ला के चिल्ला हैं सब का गांव घर के लोग मूर्ख से बात होई की हां यहाँ यहाँ संस्कार होय गांव घर के यहाँ घूमे के हम लागी सब जाने छले गांव घर में बढ़िया संस्कार रहे बढ़िया लोग सब रहे ओए के हवा पानी सब वातावरण बढ़िया रहे एक आदमी के रहे। विचार बढ़िया रहे ई सब- ई सब सुन के हम सब शहर बाजार से अहाँ सब ए, घूमै। शहर बाजार शहर बाजार ना करा भला आदमी के कम से निकला हाय कथी लगी है देखबे के है ये के है पुतहु के है? पुतहु होता पुतहु लगे हमर चौरी में कथी करे जा जेबे हमारे मंदिर में हे जबान संभाल के बोल कर कथी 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 देखबा तू लता सिर तक जा हाथ हाथ लगे कह दे हाथ लगे तू देखबा तू देखबा तू हाथ लगे तू हाथ लगे के हाथ लगाबे वाला हमरे त जुतिया त जूते अपने पर ए बाबा आराम से नहीं नहीं अभी अब अभी अब तोरा सबके की करबे तो तू मारे वाला तू मारे वाला अरे तोरा पोरा पर यदि बैठल तो तू ओते ओते नहीं तो तू हाथ हाथ लगे भा हाथ लगे मार दियो लगे मार दियो मार दियो मार दियो मार दियो तक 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 शहर बाजार के आदमी कहीं कमजोर बुझाई है रे रे बुला बतावे केकरा बुला रे मार कर छाप देबो रे बुला देखी तो शहर सबके ना करी रे अब बता बता जल्दी बड़ी बदतमीज है घर के निकले रे भीमा चल छोड़ दे अपना सब चल पोरा के खा गेली राख अपन पोरा राख सार उल्टे मार लगा हे चल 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 मुंह में से जे गलत शब्द निकले तो ठोक दे देम रे कहीं रात रात रे चल एकरा चल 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 रे भीमा कहीं मूर्ख से बात के मूर्ख से बात नहीं जवा सब दिन गाँव रे सार दिमका रे सार कोई ना है ए सार वो एक गाजा पीछे में गिरा है इसमें जल्दी देख के मौके गए रुक रे गए रुक रहा है मोटका ए सार रे मोटका रे अरे सार ई बाबा सार कौन फाइट मारलक होते होते ई सार कोई ना मौका पर काम दे ई सार सब झूठे के रहे छै चौरी में गाजा पीत बीड़ी पीत सिगरेट पीत आ सारी शहर बाजार के मौगी मर जावा सब आके सार धो के चल गेलो बाबू सार जाइ छी अपने बाबू के पठा देबै बुढ़बे रहै छै खेते एक लाई लिए ने सार मारि खा लेलियै बाबू ई